कार्यक्रम लऽ कऽ उपस्थित भऽ गेली। ओना अपने सब जनिते होबै, कार्यक्रम के नामे अछि रोचक एंड घोचक। Thank you, thank जा you. जा जा, हम तऽ छूटि गेलियै, छूटि गेलियै। फेर से एक बेर नमस्ते कहि दे। नमस्कार सब गोटे के। सब गोटे के नमस्कार। ओना ई कवि जी छथुन। हाँ, इहो नटुआ जी छथिन। एगो बात कहियो? हाँ। हो, अपन सबके कल्चर में बड नीक गीत सब है। देख, हमरा बुझाइत रहे तू तऽ नाच करै छी तऽ तू गायक यस भऽ गेल। ओना गा लै छी अपने, हमर आवाज से सुनबै? हम ओना सुनाबऽ तऽ। हम ओना तार पकड़ि पकड़ि के गबैत तार रहै छी। पकड़ि पकड़ि कऽ? हाँ, हम गाउ। तार पकड़ि कऽ केना कऽ गबै? अरे सुर सुर सुर। सुर? सुर सुर सुर। हाथी के सुर? रे सुर तान होइ छै ने, तान। तान तान तान। हाँ, जेना हम गाउ। हाँ, गाय के सुनाओ। साउस बुढ़िया आ ससुर बुढ़वा आ सार है हमर जवान। ओहो ओहो। साउस बुढ़िया ससुर बुढ़वा आ सार है हमर जवान। ओहो। आ साली के संगे ससुराल रे गेलिए। आ साली के संगे ससुराल रे गेलिए आ सरोजनी मरल कई जान की बोलो भैया रामे राम रामे राम सीताराम। या बाबा बुढ़िया हो बिराजै ओरिया देश में। बुढ़िया साउस तोहर वंगराय धान खेत में। आब ओना तऽ गीत कतहु मिला सकै छ से बात है ने। आब ओना कहल तू तार पकड़ि पकड़ि कऽ। ना ना, सुर पकड़ि के। सुर तार पकड़ि के, सुर अच्छा। पकड़ि के गबै छियै। देख, आब तू एना कहल। हाँ। आब एक दिन तोरा हम डांस करैत देखलियै। अरे नाच करैत। अरे हमर डांस कहाँ देखली मैथिली में रे? से ठुमका मारी छै हाँ। जे केहन केहन के चित चाल नहि। पट करै छै। स्टेज पर जे तू एना जे ठुनका मारल हाँ। धोती बुढ़वा धोती वाला बुढ़वा तऽ मुँहे भरे गिरलै। अरे हमर ठुनका मुँह भरे नहि खसतै केना? भए नहि सकै। भइए नहि सकै। ओना तऽ हमरा देख की होइए कभी काल। एकटा बात कहियो? हाँ, कह न। महाभारत में एहन कोन वीर रहली है जे एके तीर में पूरा महाभारत खत्म कर देलक? दोसर के भऽ सकै, हमरा पदरा में जे ठड़ा भेल तऽ वएह हेतै वीर के। ओना नहि रे, एहन एहन महाभारत में वीर योद्धा सब रहली है। तू कथी छ? एक तीर में रहली पूरा महाभारत। तू योद्धे छ कि तू थोड़े बिलाइ छ? ओना कहै छ तऽ एक हिम्मत बेर बढ़ि की भेलै तोरा? हाँ। एक बेर हम अबैत रहियै। हाँ। दूगो कनिया के झगड़ा भेलै। हाँ, कतऽ? घर वाला के आयो। हाँ। कनिया के। हाँ। वो झगड़ा कथी लए भेलै? हाँ। लिपस्टिक लए। आब देखो। लिपस्टिक लए जखन के देखलियै झगड़ा होइत, हमरा मन में एगो कविता चलि आयल। तेहन कविता? हाँ। मारि दियौ तऽ छक्का। नहीं मानब तऽ बुझि लू कनिया भागि जायब दरभंगा ये। काते काते। पेरे पेरे। नहीं मानब तऽ बुझि लू कनिया भागि जायब दरभंगा ये, नहीं रुसु फूलू आनि देब ठोरंगा ये, नहीं रुसु फूलू आनि आनि देब देब ठोरंगा ये। वाह रे, अपने तऽ ओरिजिनल कवि जी बुझाइ छै। बाप रे, तऽ कथी हम नकली बुझाइ छी अहाँके से? एकटा ओना कविता देखियौ। आरो कही तऽ। देखियौ, एक बेर भेलै कि की? जनकपुर तुरन्ते तुरन्ते आयल रहियै। तऽ जनकपुर पर जे जखन एहिके अवस्था सब परिवेश सब देखलियै तऽ ओहि टाइम में जे है से अपने के हमरा कविता अबिते मात्र फुरा गेल। रुको, हे हे, मुदा अपने सब एना रिमोट पर हाथ नहि धरू। हटा के राखू कनि। कनिका हटा के राखू। हाँ। रे टीवी के चैनल चेंज भऽ जायत। तब ओहि टाइम में कथी कहलियै? हाँ हाँ, अपने कहू। अइये के नल्ला देखै छी तऽ जेम्हर तेम्हर भरायल छै। वाह। आ नल्ले के पानि सुगंध से हाँ। जनकपुर महान कहायल वाह। छै। कहाँ दिन सुनलिए कवि जी हाँ। जे जनकपुर में आब रोडो पर धान रोपाई है। ए खेत है पड़ता परात पड़ल। हाँ। बुझलिए? आ नेपाल सरकार आब रोड पर जे है से ऑर्डर देलकै है धान रोपे के। एगो चीज हो, अपन सबके देश बड़ी महान हो। हाँ। कहो न कैला तोरा जे मन हो से कला। आ ओतबे नहि, हाँ। एहि बेर के एसएलसी में रिजल्ट की भेलै से मालूम है? की भेलै? फाइल विद्यार्थी तोरा पास भऽ गेलै आधे राति में। आधे राति में? आधे राति में पास पूरा भऽ राति गेलै। में भेलै? हाँ। आ जे तोरा जे से ए में छलै हाँ। ओ ए प्लस में पड़ि गेलै, आ जे ए प्लस में छलै से सीधे बी पर से पड़ि गेलै। केना पड़ि गेलियै? आब देख ने नेपाल सरकार के नियम। ओ ना, अपने से माइंड नहीं कर। हाँ। रे कार्यक्रम के नाम है रोचक एंड घोचक। हाँ। तऽ दोस्त, हाँ। हमरा विचार में एहन एहन किस्म के घटना नेपाल में भऽ रहल है। देख, एसएलसी सन सन महत्वपूर्ण विद्यार्थी के लेल एगो संवेदनशील अवस्था होइ छै। कतेक मेहनत से जे छै एग्जाम देने रहै छै आ ई अधे राति में जे है से नीचा ऊपर रिजल्ट भऽ जाइ छै, ई तऽ बहुत बड़का दुर्भाग्य के बात छै ने यौ। अरे नेपाल में स्वतंत्र से सपनो देख सकै छै। एक राति हम सपना की देखली परसू राति? की देखल? जे हमरा हम दारू खूब पीने छली। दारू? हाँ। अच्छा। आब हमरा पछा तऽ दारूए पर लटकले है देश, बचले दारू चलते नेपाल है ने। हाँ। हाँ। कुत्ता हमरा पीछा पीछा नंगरी डोलेबते अबैत रहे। कुत्तो दारू पीने रहे? ना, पीले हमें रहे। अच्छा। तो तेहने नंगरी डोल अचानक उ की केलक, कुत्ता सटाक दबर गोर में काटि लेलक। अच्छा। काटि लेलक जे हमर तरवा के पीत रसे रसे चढ़ के माथा पर चढ़ि गेल। अच्छा। आ जेहने माथा पर पीत आयल, अच्छा। ओहि कुत्ता के से चमेटा मारलियै। मारि देलक? से चमेटा मारलियै। अच्छा। जे नंगरी माहे ओकर पसीना चुए लगलै। ए। आ ओहि पसीना से मुंह कान पोछि कऽ अच्छा। आ नंगरी के तेना जनरेटर जकाँ घुमेलियै, तेना जनरेटर जकाँ घुमेलियै जे भाव काम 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 करते ए। कुत्ता से भगलै, से भगली सपना में जे दोबारा अभी तक वो हमरा नहीं देखा। ए, केना भेलै? तेहने भेलै। एक बेर देखियौ दोस्त, बड़ समस्या के बात है अपना नेपाल देश में। ओना अपना सब नेपाल में छी तऽ एकदम पूरे गर्व भरल है, अपना सब जगह स्वतंत्र कोई भयो नहीं सके। कोई नहीं रे। नहीं, नहीं, छाती जेना फुला बुझाइ फुला छै हम नेपाल के छी। हाँ, जेना बुझाइ है कतौ छी ने धरती पर। हाँ। ओना समय भऽ चुकल है, बातचीत करैत करैत ब्रेक दी जाएके। ब्रेक ब्रेक के बाद अपने सब ओना रिमोट रिमोट हाथ पर से में हाथ पकड़। उठा, नहीं तो ब्रस्ट भऽ सके। अरे ओहिसे हमरा सबके बड़ दुश्मनी है। हाँ। रिमोट पर जब हेतै हाथ धरबै तऽ चैनल चेंज भऽ चेंज भऽ जाय, जाय। आ हमरा सबके दिक्कत भऽ जाय। आबि रहल छी पुनः, ता देर अपने सब देखते रहू। ब्रेक के बाद पुनः स्वागत पुनः छै। स्वागत अछि। और कही खास कऽ कऽ एहि एपिसोड में अपने सब चोर पर आधारित घटना सब देखब। जेना मोटरसाइकिल चोरा ले है, पुरानो मोटरसाइकिल चोरी भऽ जाइ छै। आ अहाँ सब गली कुची में देखैत होबै दारू पी के नौटंकी सब। आ आइ काल्हि दारू पीवा सबके विशेष मोटरसाइकिल हाँ, आ रहै। तेहने किछु घटना पर आधारित हमर सबके कार्यक्रम अछि, अपने सब देख देखल जाओ। कहाँ कुत्ता पर। ए, हम मोटरसाइकिल कहाँ है? माने था। हाँ? ए तहिया रे, हमार मोटरसाइकिल कहाँ के ले गेलिए? लऽ के अइलो कि नहि? हाँ? लऽ के अइलो गाड़ी कि नहि? गाड़ी लेके हम अइलिए तहिया रे। ए, गाड़ी लेके जब लागल रहत ने। केना न ले लिया? हाँ? केना न ले लिया? हमार गाड़ी कहाँ है? गाड़ी कहाँ? के ले गेलै हमार गाड़ी? हाँ? हमार मोटरसाइकिल कैला चोरा लेके? चोर है तऽ चोरा ले। गाँव में कोई एक शब्द बाज सके छी हमरा ला? कहे हाँ। ए इजोत वाली कहलिए जे हमर मोटरसाइकिल देखलिए। हम क्या गेलिए मोटरसाइकिल अहाँके? अहाँ हमारा मोटरसाइकिल के ना देखलिए, हम अहाँके देखलिए। कौन है? यो पर गिर पड़ल तो दारू पी लेना अब। अहाँके देखै छी तऽ हमरा चारू कता इजोते इजोत नजर आबैया। आगे चल। डर नहीं लगे बात बची त बोरिया हमरा तो हमारा गांव में कोई बोले सके है? क्यों ना? हम मोटरसाइकिल पर 3 आदमी बैठ के जाए। ए बाप रे बाप, बड़ बड़का मोटरसाइकिलो बाप चला त। मोटरसाइकिलो चला ले। अहाँ जेना चांद में जेना तारा। कथी चांद तारा? डर लगे हबा। सब न सकी ते उतार देबे। हाँ, ए तो अरे हमरा केना तुम लोक नाम नहीं लोक भैया कटू देख लिए? नहीं देख, सुन लिए। कोई हम आए सकी है? कोई मारती हमरा? नहीं। इज्जत वाले के मार सकी? आज तक हमरा धान में न केओ हाथ लगा गया। गाँव में आज तक हमरा धान में न केओ हाथ लगा गया। हम मोटरसाइकिल लगे के भाग गेली सरकार। चोरबा भाग गेल। 3 आदमी हमरा मोटरसाइकिल पर चढ़ैत रहलियै। हम सीधे स्टार्ट करैत रहलियै आ चलि जाइत रहलियै। हमर मोटरसाइकिल लेके के भाग गेली से कहता? मोटरसाइकिल चोरबा लगे भागल। चोरबा केना लेके भाग जेतियै? मोटरसाइकिल चोरी भेलै तऽ चोरबा लगे। हमर मोटरसाइकिल कहाँ रहिया? आइ देख केतना हिम्मत भेलैया। भाग गेल। पैरा न ले गया हमर मोटरसाइकिल के ले गए हैं? हे हमर मोटरसाइकिल देखला हम कहाँ देख लिया? आय तो कैला न कैला न देखला? हम कहाँ देख लिया? हम नहीं देख लिया। न देखला है तो कैला ढुआ देबो। हम नहीं देख लिया, हम फेसबुक चलाबै छी। हम भने न देखले है, देखते तो ठीक न होते। हैं अरे हैं मोटरसाइकिल हमरो देखायो मोटरसाइकिल। हाँ मोटरसाइकिल ए, ये अपने वाला मोटरसाइकिल है। पुणे आदमी तुमरो सुपारी चोर पुणे अपने पकड़ा देबो। ए, मैं केकरा एते हिम्मत भऽ गेलै से हमर मोटरसाइकिल चोरा लेलकै? आँय कौन है? हाँ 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 क्या है? पकड़ पकड़ हाँ तोर भरत था पकड़ साहब पहिने पहिने मारो ना पहिने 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 मार पकड़ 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 हमने ले लिएगा हम तो सीखेला लेने चले हो बाबा। हम ये नहीं करम करो मगर चोरी नहीं करे। ओ बाबा तो मोटरसाइकिल स्टार्टो कर ले हुए तो हम चोरे में केना गो। हम तो सीखेला लेने चले हो, हमने चोरे चले हो। कार्यक्रम के बाद फेर से हम सब चलि झलक के बाद हम सब पुनः आबि गेलियै और अपने सबके कह चाहब वास्तव में अपन सामान के निगरानी अपने करक चाही। रे अपन देश में सरकार बेसी नहीं रक्षा करी है तो अपनहु से कम से रक्षा तो करे पड़ले। आ कहीं अपनों से रक्षा न कैली तो की की हालत हो से तो अपने सब देखते देखले ही होबे। कोनो भी काम करू सतर्कता अपना के करू और ध्यान दऽ के करू। अते कहैत आजु कार्यक्रम से हम फुलगेन विदा हो रहल छी। Bye bye.